और एकटा गीत हम सुनाबी जे अपना सबके ओतऽ दहेज बहुत बड़का अभिशाप बनल जाइ छै। तऽ एकटा बेटी खास कऽ कऽ हमर हमर माय बहिन सब बैसल छथि, तऽ ई गीत हम खास कऽ कऽ अहाँ सबके लेल सुनाबऽके लेल जा रहल छी कि एकटा बेटीके जखन बहुत पढ़ला लिखलाके बावजूदो विवाह नहि होइत रहै छनि तो अपना पिताजी से की कहै छथिन, एहि गीतमे गौरसँ सुनब। ई सिर्फ अहाँ सबके लेल ई गीत यऽ। बेटी छी तैयो यो बाबू करब अहाँ के रे नाम, बेटी छी तैयो यो बाबू करब अहाँ के रे नाम, त बेटी छी तैयो यो बाबू करब अहाँ के रे नाम। ध्यान देबै सब गोटे। एके मुट्ठी चार सयो बाबू, एके मुट्ठी चार सयो बाबू कऽ देब कन्यादान, एके मुट्ठी चार सयो बाबू कऽ देब कन्यादान। और देखियो ओ बेटी अपना पिताजी के की कहै छथिन, जहिना सियाल यो बाबू संग एला भगवान, जहिना सियाल यो बाबू, त जहिना सियाल यो बाबू संग एला भगवान। और ई शब्द नीक लागे तऽ अपने मोने ताली बजा देबै सब गोटे। तहिना तहिना हमरो ले बाबू, तहिना हमरो ले बाबू एबे करथिन राम, तहिना हमरो ले बाबू एबे करथिन राम। हे जहिना सियाल यो बाबू एलखिन स्वयं भगवान। हे बंधु, एकटा ई बेटी के दर्द छै। हेलो हेलो, तैं जे बेटी छी से तऽ तफड़ी बजेबे करू, और जे बेटी के भाय छी, बेटी के बाप छी, सबसे निवेदन जे ताली बजा के बेटी के सम्मान में, किया तऽ हमर एकटा मुख्य बेटी बचाओ बेटी पढ़ाओ एहि नारा के बुलंद करैत ई गीत। जहिना सियाल यो बाबू एलखिन संग भगवान, जहिना सियाल यो बाबू संग एला भगवान, तहिना हे तहिना हे तहिना हमारा ल बाबू एबे करथिन राम, तहिना हमारा ल बाबू एबे करथिन राम। भैया भैया हेलो, हेलो। 2 नंबर माइक को उठा दीजिए, 2 नंबर। कोनो ने लोभिया बाबू ने कोनो अरमान, कोनो ने लोभिया बाबू नहीं कोनो अरमान, कोनो ने लोभिया बाबू ने कोनो अरमान, कोनो ने लोभिया बाबू नहीं कोनो अरमान। एतबे बस मंगै छी, एतबे बस मंगै छी जिंदगी में सम्मान, एके मुट्ठी चार सयो बाबू कऽ देब कन्यादान, बेटी छी तैयो बाबू करब अहाँ के नाम, बेटी छी तैयो बाबू करब अहाँ के नाम। एक बेर अपन अपन बच्चा लेल और अपन अपन बहिन के लेल दुनू हाथ उठा दियौ तऽ एम्हरसँ सब आदमी, कनि एम्हरसँ अपना अपना भाय के लेल दुनू हाथ और अपना अपना पिताजी के लेल सब गोटे दुनू हाथे ताली बजा कऽ। एक मुट्ठी चाउर सयो बाबू, एक मुट्ठी चाउर सयो बाबू कऽ देब कन्यादान, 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 कऽ देब कन्यादान, एक मुट्ठी चाउर सयो बाबू कऽ देब कन्यादान। नीलम मैथिली चैनल के सब्सक्राइब करबाक लेल लाल बटन का दबाव आ घंटी पर क्लिक क के नव नव मैथिली गीतक आनंद उठाउ।